टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक एहि अध्ययन कार्यक्रम में हमरा सब गलातियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 21 पद सँ आगूक अध्ययन करब। तहन व्यवस्था मनुखके उद्धारक दिस लऽ नहि जा सकैत अछि। ई तऽ विश्वासक द्वारा सम्भव मात्र अछि। आर दोसर कोनो बाट एहिके छोड़ि कऽ नहि अछि जे अहाँ उद्धार पाबि सकलहुँ हेँ। गलातियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 21 पद एहि बातक उल्लेख एहिठाम एहि तरहसँ कऽ रहल अछि। तहन की व्यवस्था परमेश्वरक प्रतिपक्षमे अछि? कदापि नहि हुएक, किएक तँ जँ एहन व्यवस्था देवल जेतैक तँ जिनगी दऽ सकैत अछि। तँ सत्यमे धार्मिकता व्यवस्थासँ होइत अछि। एहि तरह एहिठाम साधु पौल स्पष्ट कऽ दैत छथिन 21 पदमे कि व्यवस्थाक द्वारा कोनो मनुख परमेश्वरक प्रतिपक्षमे भने जा सकैत छथि, मुदा हुनका पक्षमे नहि जा सकलाह। ई बात व्यवस्था एहिठाम स्पष्ट कऽ दैत अछि। व्यवस्था परमेश्वरक वाचाक प्रतिपक्षमे अछि। सोझ गप इएह भेल। इएह बातक आजुक दिन हमरा सब गोटेके बुझबाक अछि कि वाचा परमेश्वरक प्रतिपक्षमे अछि, अर्थात वाचाक अनुसार, अर्थात व्यवस्थाक अनुसार कोनो मनुख परमेश्वरक उद्धारक अनुभूति नहि कऽ सकैत छथि। ई बात सत्यापित एहिठाम भऽ जाइछ। ई बात अभिव्यक्तिक दिस इशारा कऽ रहल अछि कि पापी मनुख कहियो परमेश्वरक सन्मुखमे नहि जा सकैत छथि। हँ, जँ अहाँ अपन पापक स्वीकार कऽ लेब तहन प्रभु यीशु मसीह अहाँक माफ करबाक लेल तैयार छथि। स्पष्ट भऽ गेल होयत कि हम एहिठाम की बाजऽ चाहैत छी। स्पष्टताक साथ साधु पौल गलतियोक विश्वासीक एहि बातक बता रहल छथि कि अहाँ सभक एहि क्रमानुसार अपन बातक खोजबीन करबाक अछि। अब हमरा सब एहि पोथी के तेसर अध्याय के 22 पदक देखब। मुदा पवित्र शास्त्र अधीन सभक पापक अधीन कऽ देलनि, जाहिसँ ओ प्रतिज्ञा जकर आधार यीशु मसीह थिकाह, अर्थात जकर आधार आ तकर आधारक विश्वास प्रभु यीशु मसीह थिकाह, एहि बातक ऊपर विश्वास करलाक बाद अहाँक जिंदगीमे ई घटनाक्रम भऽ जायत, अर्थात अहाँ अपन विश्वासमे मजगूत भऽ सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अब अहाँक संगे छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत। एहि बातक वा एहि तथ्यक सत्यापनार्थ अहाँ एहिठाम तेसर अध्याय के 22 पदक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख लियौक। व्यवस्था मृत्युक दिस इशारा सेहो करैत अछि। पवित्र पोथी कहैत अछि जे पवित्र पोथीक अनुसार सब केओ पापी छथि, तैँ सब केओ मुअल छथि। आवश्यकता की अछि जे ओ जीवन पाबैक आर हुनका जीवन कतऽसँ भेटतनि? एना तऽ लोक एम्हर ओम्हर चलैत फिरैत छथि, अर्थात दैहिक रूपे मनुख जीवित छथि, मुदा आत्मिक रूपे मनुख मरल छथि। तैँ पवित्र शास्त्र एहिठाम बताबैत अछि कि हमरा सब गोटेके आत्मिक रूपे जीवन पयबाक जरूरत अछि आ ई जीवन हमरा सब यीशु मसीहके द्वारा प्राप्त कऽ सकलहुँ हेँ बा हुनका द्वारा एहि बातक अहूँ प्राप्त कऽ सकैत छी। एहिमे कोनो तरहक आपदात्मक कथा नहि थिक कि अहाँ एहि बातक नहि पाबि सकलहुँ हेँ। कोनो तरहक आपदा अहाँक जिंदगीमे आबि सकैछ, मुदा परमेश्वर एहि बातक अनुभूतिक पराकाष्ठाक दिस अहाँके लऽ जा रहल छथि। हमरा सब देखै छी कि मसीहक नामसँ जतेक लोक ओतऽ आबैत छलाह ओहि सभके साधु पॉल हुनका ग्रहण करैत छलखिन, किएक तऽ ओ सब केओ मसीहके नामसँ हुनका लग आबैत रहनि। आब हमरा लोकनि देखै छी कि मानि लियौ कोनो तरहक तगमा अहाँके भेटल अछि, बहुत तरहक नाम धराइ अहाँके हैत, मुदा जहने अहाँ अपन पापक स्वीकार कऽ लेलहुँ हेँ आ मसीहके अपन जिनगी दऽ देलहुँ हेँ, जहन अहाँके मन मसीहके जिनगीके संग मिल गेल तहन अहाँ ओहि बातक सीख कऽ मनुख जातिके एहि बातक अभिजात सत्यक बता सकै छी। यह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। आब हमरा पापक एहि बातक कनेक बतेबाक अछि, अर्थात अहाँ उदाहरण लऽ कऽ बाजि सकैत छी कि एहि संसारमे एहन केओ नहि छथि जिनकासँ पाप नहि होइत छनि। एकर मतलब ई नहि भेलै कि जे केओ पाप कयने छथि हुनक उद्धार नहि हेतैक। स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्टताक साथ पवित्र पोथीमे बाजैत छथि कि एहि संसारमे हमरा एहि द्वारा पठावले गेल अछि कि हम पापीके उद्धार करा दिऐक। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन मुखसँ बाजैत छथि कि हुनके आवश्यकता छनि चिकित्सकके जे केओ बीमार छथि, आ जँ अहाँ बीमारे नहि छी तऽ अहाँके चिकित्सकक आवश्यकता कतऽसँ पड़त आ किएक पड़त वा कोनाके पड़त। ई सबटा अधिकार अर्थात उद्धारक समस्त अधिकार पिता परमेश्वर यीशु मसीहके दऽ कऽ हुनका एहि संसारमे पठा देलनि। इएह बात आजुक सन्दर्भमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। तैँ जानि बूझि कऽ ओ मुकाम पर किनार दऽ कऽ चलनाइ आरम्भ कऽ देने छथि आर हवामे अपन डेगके बढ़ा देने छथि। मानि कऽ चलू जहन ओ दसहम तल्लाक ऊपर गेलथि तहन ओ जंगलासँ हुलकि कऽ देखलखिन आर हुनकासँ पुछलनि, अच्छा बताउ जे अहाँ कोना कऽ जा रहलहुँ हेँ वा कोना कऽ जा रहल छी? ओ कहलनि, अखन धरि तऽ बड्ड नीक अछि, मुदा हमर मित्रवर ओ अखन धरि नहि आयल छथि, किएक तऽ हमसँ नीचाँसँ मृत्युके देख रहल छी। अर्थात अधिकारीगण हुनका उचित सलाह देलनि जे अहाँ उतरौं, किएक तऽ जँ अहाँ ओतेक ऊपर चलि जायब आर ओतऽसँ जँ नहि उतरि पायब तऽ अहाँके मृत्यु भऽ जायत। गोटे डेरा गेलाह जे अधिकारी बाजने रहथि जे ओ सहायताक हेतु धौगलाह आ अचानक हुनक पाँव पिछड़ि गेलनि आर ओ मुकामक एक भागमे खसि पड़लथि आ जतऽ ओ गलीमे नीचाँ पैसल छलाह ओतहि ओ आबि कऽ गिर गेलखिन आ ओहीठाम हुनक मृत्यु भऽ गेलनि। एकटा उदाहरण भेल कि हमरा सब जहन जिद्दी बनैत छी आ सोचैत छी कि जे बात हमरा सभक मोनमे थिक वएह उचित गप अछि तऽ एहि तरहें हमरा लोकनि पाबैत छी कि एहि तरहक बातसँ हमरा लोकनि स्वयंके तऽ सन्तुष्ट कऽ सकलहुँ हेँ, मुदा हमरा सब अपन जिनगीके गमा देब। एकटा उदाहरण छल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सबके अपन अपन हिसाब किताब देबाक छनि आ तेसर मनुख एहिठाम एहि तरहसँ बाजि रहल छथि। हुनक सवाल रहनि कि हम कोना कऽ अपन अपराधक क्षमा कऽ सकी। कोनो मनुख अहाँक अपराधक क्षमा नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ व्यवस्था अपराधक लेल दण्ड नियुक्त कयने अछि, क्षमा नियुक्त नहि कयने अछि। क्षमा नियुक्त वएह कयने छथि अपराधक लेल जे परमेश्वर छथि, जे अहाँक बनौनिहार छथि, जे अहाँक बनौने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि संसारक सिद्धान्त गुरुत्वाकर्षणक सिद्धान्तक जकाँ लोकक अपना दिस खींचैत अछि। जेनाकि धरती अपन गुरुत्वाकर्षणक बलसँ कोनो वस्तुके अपना दिस खींचैत अछि। एहि बातक जँ अहाँ विद्यार्थी थिकहुँ हेँ, जँ अहाँ पढ़ैत लिखैत छी तऽ एहि बातक अहाँ जरूर पढ़ने होयब। प्रश्न अछि जे गुरुत्वाकर्षणक व्यवस्था जे हुनका तीनोके जान लऽ लेलनि, हुनका जिनगी दऽ सकैछ की? आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि गुरुत्वाकर्षणक जे एकटा व्यवस्था थिक, जे एकटा सिद्धान्त थिक, ओ तीनो मनुखक जान लऽ लेलकै, तहन कि ओहि मनुखक जान घुरा कऽ दऽ सकैछ? हम तऽ कहब कि कहियो नहि दऽ सकलाह। एहि तरहे मूसाक व्यवस्था अहाँक जिनगी नहि दऽ सकैत छथि जे अहाँके बता सकैछ जे अहाँ कतऽ जा रहलहुँ हेँ, अर्थात ओ अहाँके मुँहक बाटक दिस प्रशस्त कऽ रहल छथि, अर्थात अहाँक लेल मुँहक बाट साफ सुथरा कऽ रहल छथि। जतऽ कतौ पाप जाइत अछि ओतऽ ओतऽ मृत्यु तकरा पाछू पाछू हुनका घेरने रहैत छनि। ई बात निष्कपट कपुइ होने थिक। हँ, जँ अहाँ निष्कपट भऽ कऽ जौं अहाँ स्पष्टताके साथ, जौं अहाँ गुणात्मक दृष्टिकोणसँ एहि बातक सीखैत छी तऽ गलती जे अहाँसँ भऽ रहल अछि तकरा प्रभु माफ कऽ देताह आर अहाँ हुनका नजदीकीमे आबि कऽ एहि बातक बुझि जायब। ई व्यवस्था जिनगी दऽ सकैत छै, किएक तऽ ई व्यवस्था प्रभु यीशु मसीहके छनि। जौं अहाँ हुनक व्यवस्थामे छी तहन ई बात भऽ सकैत। एहि तरह जे परमेश्वरक व्यवस्था अछि आ जे मनुखक व्यवस्था अछि, दोनोमे बड फरक पड़ैत अछि। हमरा लोकनि अखन देखलहुँ हेँ कि गुरुत्वाकर्षणक व्यवस्थाके कारणे मनुख अपन प्राण गमौलथि वा मनुख अपन प्राण गमाबैत छथि। उत्पत्तिके पोथी तकर 2 अध्याय आर तकर 17 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि। निर्गमनक पोथी तकर 34 अध्याय आ तकर 7 पद कहैत अछि कि कोनो अपवित्रता अहाँके स्वर्ग नहि जाय देत। ध्यान दियौक, निर्गमन 34 तकर 7 एहि बातक बाजित अछि जे कोनो अपवित्रता अहाँके स्वर्ग नहि जाय देत। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 7 पदमे सेहो एहि तरहक कथ्यक बतायल गेल अछि कि कोनो तरहक अपवित्रता अहाँके परमेश्वरक नजदीकमे आबयसँ रोकि देत। जौं अहाँ कोनो तरहक पाप लऽ कऽ अपन जिंदगीमे चलि रहलहुँ हेँ। एहिठाम जे अभियुक्ति अछि, एहिठाम जे अभिव्यक्तिकरण कयल गेल अछि, ई बात सबटा बात पवित्र पोथीके दिस इशारा करैत अछि कि हमरा सब गोटेके पवित्र बनबाक अछि, जाहिसँ हमरा सब गोटे अपन प्रभु यीशु मसीहके नजरिमे पवित्र मनुख बनि कऽ आबी। किएक तऽ पवित्र पोथी पापीके बखान एहि रीतिसँ कहैत अछि जे सब मे छथि, अर्थात पाप सब मनुखक अन्दरमे छनि आ पाप करऽके प्रवृत्ति सेहो सब मनुखक अन्दरमे रहैत छनि। कारण अछि कि सब मनुखक जन्म पापेसँ भेल अछि। दोसर शब्दमे कि सब मनुख जन्मसँ पापी छथि। पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक बताबैत अछि। मुदा विश्वासक आबयसँ पूर्व व्यवस्थाक अधीनतामे हमर रखवाली होइत छल। ध्यान दियौक, मुदा विश्वासक आबयसँ पूर्व व्यवस्थाक अधीनतामे हमर रखवाली होइत छल आर ओहि विश्वासक आबय धरि जे प्रकट हुअवला छल हम ओकरे बन्धनमे रहलहुँ हेँ। गलातियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 23 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम बड स्पष्टताके साथ कऽ रहल अछि। विश्वासक आबयसँ पूर्व अर्थात प्रभु यीशु मसीहके आबयसँ पहिने जे हमरा लेल मुअल छलाह, जाबे धरि यीशु मसीह नहि अयलाह एहि बातक बात नहि स्पष्ट भेलैक, अर्थात ई बात सम्भव केकरोसँ नहि भेलनि। अर्थात ओहि काल धरि व्यवस्था मनुख जातिके उद्धारक बाट प्रशस्त करैत रहैक, किएक तऽ ओहि कालमे आर दोसर कोनो उपाय नहि छलैक। सोझ गपिया भेल तैं मनुखके ओहि बातक मानि कऽ आ ओही रीतिसँ चलबाक आवश्यकता रहनि। जहन प्रभु यीशु मसीहके आगमन भऽ गेलैक, अर्थात जहन पिता परमेश्वर अपन एकलौता पुत यीशुके एहि संसारमे पठा देलनि, हुनका अयलाक बाद ई समस्याके समाधान मनुख जातिके लेल भऽ गेलैक। ओतऽ एहि रीतिसँ क्षमा करबाक एकटा प्रावधान छलैक, अर्थात व्यवस्थाक कालमे। मुदा जहन प्रभु आबि गेलाह तहन हुनका अयलाके बाद अनुग्रहक कालमे लोग रहैत अछि, अर्थात यीशुक अनुग्रहक कारणे मनुख जाति अपन पापसँ मुक्ति पाबि सकैत छथि। ई समस्त प्रकारक बलिदान जे पुरना कालम हमरा लोकनि देखैत छी ओ सबटा बलिदान यीशु मसीहके दर्शाबैत अछि। अर्थात किएक तऽ एहिठाम आबि कऽ मनुख जातिके पापक लेल अपन बलिदान दिअ पे छलाह, तैं एहि बातक ओतौ बतायल गेल अछि। तैं विद्वान सब कहैत छथिन कि इशारा यीशु मसीहके दिस अछि। आब हमरा सब व्यवस्थाक अधीनमे छलहुँ हेँ, कहिया तऽ ओहि कालमे। तहन एहि तरहक सतत प्रयास लोग करैत छलाह कि हमरा सब कोनो ने कोनो तरह प्रभुक लगमे चलि आबी। कालान्तरमे जहन प्रभुक आगमन भऽ गेलैक तहन विश्वासक द्वारा मनुखक न्याय सिद्ध कयल गेलैक। तैं व्यवस्था मसीहक लग पहुँचैत काल धरि हमर शिक्षक ठहरल छलाह जे हम विश्वासमे धर्मी ठहरी। एहि बातक अहाँ एहिठाम 24 पदमे देख सकलहुँ हेँ। गलातियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 24 पद। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ हमरा संगे देखियौ। तैं व्यवस्था मसीहक लग पहुँचैत काल धरि हमर शिक्षक ठहरल छलाह जे हम विश्वासमे धर्मी ठहरी। ई बात ओहि काल धरि छलैक। एहि बातक एहिठाम गलातियोक विश्वासीके साधु पौल स्पष्ट कऽ रहल छथि। ई बड्ड अद्भुत प्रभाग थिक। पौलुस एहि बातक बड्ड स्पष्ट कऽ रहल छथि जे मूसाक व्यवस्था हमरा आओर अहाँके नहि बचा सकैछ। ध्यान दियौक, पौलुस एहिठाम एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि मूसाक व्यवस्था अहाँके बा हमरा नहि बचा सकैछ। रोमियोक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 5 पद कहैत अछि, मुदा जे काज रहि गेल छलैक, मुदा भक्तिहीनक धर्मी ठहरेबाक बाद हुनका ऊपर विश्वास करैत छथि, ओकर विश्वास हुनका लेल धर्मी गनल जाइत अछि। जँ अहाँ ओतऽ देखबै तऽ ई बातक एहि तरहसँ बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देखियौक। परमेश्वर मनुखक द्वारा कयल गेल अकाज, कयल गेल पाप आ तकरा सब बातक स्वीकार करबाक लेल तैयार छथि, जँ ओ मनुख पवित्र होयबाक लेल यीशु मसीहक शोणितसँ नहाबैक लेल तैयार छथि, अर्थात स्वयंके पवित्र करबाक लेल तैयार छथि। जँ अहाँ यीशु मसीहक शोणितसँ नहा लेबैक तऽ अहाँ पवित्र भऽ जायब। ई बात एहिठाम साधु पॉल बड्ड स्पष्टताके साथ खूब नीक रीतिसँ गलातियोक विश्वासी लोकक बता रहल छथि। यह बात हमरो सब सीख रहल छी कि प्रभुक शरणमे अयलाक बादे हमरा लोकनि एहि सब बातके भरसक प्रयास कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर आगाँ कहैत छथि, हमर सबटा बात, हमर सबटा धाम यीशु मसीहमे समाहित अछि। एहि बातक इशारा हमरा लोकनि निर्गमनक पोथीमे देखैत छी आ तकरा बाद एसायाक पोथी तकर 64 अध्याय आ तकर 6 पदमे सेहो एहि तरहक इशारा मिलैत अछि। हम तऽ सभक सब अशुद्ध मनुखक जकाँ थिकहुँ हेँ, आर हमर धर्मक काज सब कसम भेलाह, अर्थात सबटा मैला चिथड़ाक समान अछि, आ हमरा सब केओ पातक जकाँ मुरझा जाइत छी, और हमर अधर्मक काज हमरा विचारक जकाँ उड़ा दैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम ईसायाक पोथी तकर 64 अध्याय आ तकर 4 पद आ तकरा बादमे 6 पदमे देख सकलहुँ हेँ। हम जखन पढ़लहुँ ओ छल पद 6। आ जहन कलीसियाक बहुत लोग एहि तरहक विश्वास करनाइ आ तकरा ऊपर अपन मोन लगौनाइ आरम्भ कऽ देलनि, तहन ओतऽके कलीसिया आगाँ बढ़नाइ शुरू कऽ देलकै। एहिठाम एकर अर्थ यह निकलैत अछि कि जहन हमरा सब अपन जिंदगीके एकटा चिथड़ा मैला वस्त्रक जकाँ बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी, तहन पवित्र परमेश्वर हमर देहीके, हमर जिंदगीके आ हमर सब बातक पवित्र करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। किएक तऽ जहन हमरा सब अपन पापक स्वीकार कऽ लैत छी तऽ हुनका बड्ड नीक लागैत छनि कि हमर धियापुता एहि बातक मानि लेलखिन कि हमरासँ गलती भऽ गेल अछि। यह बात आजुओक सन्दर्भमे अहूँके परिप्रेक्ष्यमे बा हमरो परिप्रेक्ष्यमे खूब उचित आ नीक लागैत अछि। एकटा झरना अछि जे शोणितसँ भरल अछि, जे इमानुएलक कहाबैत अछि, अर्थात प्रभु हमरा संगे छथि ओ कहाबैत अछि। ओ नाशसँ हमरा सब गोटेके बचाबैत अछि। एहिके बाद हमरा सब जहन ओहिमे नहाबैत छी तऽ हम उद्धार पाबैत छी। आ विश्वासी ओहिमे रहि गेल छलाह आ जे ओहिमे छथि ओ परमेश्वरक महिमाके देखैत छथि। ओ अपन समस्त दूर विचारक दूर कऽ दैत छथि। एहिठाम देखियौ आखिरी बातक, ओ हमर अपन समस्त जे हमर खराब विचार अछि ओ सबटाको दूर कऽ दैत छथि। हम एहिठाम एकटा गीतकारक बातक अपन भाषामे रूपान्तरण कयने छी। ओ बताबैत छथि कि ओ अपन समस्त दूर विचारक हमरासँ दूर कऽ दैत छथि, अर्थात अहाँक जतेक खराब विचार अछि ओ हमर समस्त दूर विचारक दूर कऽ दैत छथि। खराब जतेक दुर्भावना अछि ओहि सबटाके हमरासँ दूर कऽ दैत छथिन। ई शक्ति प्रभु यीशु मसीहके दिस कहैत अछि। ई तऽ प्रभु यीशु मसीहके शोणित अछि जे हमरा सभक पापक शुद्ध करैत अछि। एहिठाम एहि बातक अहाँ रोमियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 19 पदमे देख कऽ एहि बातक विचार कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम स्पष्ट साधु पॉल कऽ रहल छथि कि ई तऽ प्रभु यीशु मसीह थिकाह आ हुनक सुनित अछि जे हमर सभटा पापसँ हमरा शुद्ध कऽ दैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दुनियाके बहुत पैघ पैघ आर विद्वान लोकसभ सेहो प्रभु यीशु मसीहके अपन परमेश्वरक रूपमे स्वीकार कऽ चुकने छथि। हम जानैत छी जे व्यवस्थता जे किछु बाजैत अछि हुनकेसँ बाजैत अछि जे व्यवस्थाक अधीन छथि, एहि दुआरे जे हरेक मुखक बन्द कयल जाइक आ समस्त संसार परमेश्वरक दण्ड जोग ठहरैक। एहि बातक अहाँ एहिठाम 19 पदमे देख सकैत छी। आउ एक बेर आर हमरा संगे अहूँ देखियौक। हम जानैत छी जे व्यवस्था जे किछु बाजैत अछि हुनकेसँ बाजैत अछि जे व्यवस्थाक अधीनमे छथि, एहि दुआरे जे हरेक मुख के बंद कयल जाइक आ समस्त संसार परमेश्वरक दण्ड जोग ठहरैक। आ जतऽ कतौ व्यवस्था हमर पाठशालाक शिक्षक रहथि आ जहिया कहियो हम व्यवस्थाके अपन पाठशालाक शिक्षक बुझैत छलहुँ हेँ, हम दिन बा दिन खसिते चलि गेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहि तरह रूपान्तरित कऽ कऽ अपन भाषामे देख सकैत छी। हम कोशिश कऽ रहलहुँ हेँ, अहाँ बुझि जेबैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि व्यवस्थाक अधीनमे आबि कऽ जतेक बात व्यवस्था कहैत अछि जँ तकरा हम माननाइ आरम्भ कऽ देबैक तऽ आजुक युगमे हम समस्त बातसँ पाछाँ पड़ि जायब। किएक तऽ साधु पॉल कहैत छथिन कि व्यवस्थाक जे बात छल प्रभु यीशु मसीह तकरा निरस्त कऽ देलनि। मुदा जहन विश्वास आबि गेल तहन की हमरा सब केओ शिक्षकक अधीन नहि रहलहुँ? एहि बातक एहिठाम गलतीक पोथी तकर 3 अध्याय आर तकर 25 पदमे साधु पॉल बाजि रहल छथि। मुदा जहन विश्वास आबि गेल तहन की हमरा सब केओ शिक्षकक अधीन नहि रहलहुँ हेँ? गलतीक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 25 पद एहि बातक बखान करैत अछि। एहिठाम स्कूल मास्टरक विषयमे बतायल गेल अछि। शिक्षक एकटा ग्रीक शब्दसँ जँ एहि बातक देखबेक तऽ पायब कि एहिठाम स्कूल मास्टरक अर्थ की अछि। तकरा एहिठाम ग्रीक भाषामे रेडी गोगस कहल जाइत अछि। एकर वास्तविक अर्थ अछि स्कूल मास्टर तऽ नहि होइत अछि। एकर वास्तविक अर्थ आर किछु बातक दिस इशारा करैत अछि। ओ थिक एकर अर्थ होइत अछि एकटा खबास वा गुलाम जे रोमी राजाक अधीनमे बाड़ी पर रहि कऽ हुनक बातक मानैत छलाह। ओ जेना जेना कहैत छलाह तना तना ओ सब करैत छलखिन। एकर मतलब इएह भेलै कि ओ एकटा रोमी साम्राज्यके खबास छलाह। अर्थात जाहि रीतिसँ हमरा लोकनि बुझैत छी स्कूल मास्टरके अर्थात शिक्षकके, ओहि रीतिसँ एहिठाम ओहि बातक नहि बुझल जा सकैछ। अब हमरा सब एहिठाम देखब एहि पोथीके 26 पद। किएक तऽ अहाँ सब हुनका ऊपर विश्वास करबाक कारणे जे मसीह यीशु छथि परमेश्वरक संतान थिकहुँ हेँ। अर्थात अब जहन अहाँ यीशुके ऊपर विश्वास कऽ लेलहुँ हेँ तऽ अब अहाँ मसीह यीशुके संतान कहाबैके अधिकार प्राप्त कऽ लेने छी। अर्थ भेल अहाँ अब प्रभुके धियापुता बनि गेलहुँ हेँ आर अहाँके बेटा बेटी अर्थात जे अहूँक पुत पुत्री छथि ओ अब यीशु मसीहके बेटा बेटी बनि गेलाह। अर्थात अहाँके कारणे अहाँके पीढ़ी सेहो सम्हरि गेलाह, सेहो बचि गेलाह। आब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।